अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। चुनाव आयोग बंगाल में चुनाव से पहिने मतदाता सूची के विशेष गहन संशोधन क रहल अछि। मतदाता सूची के ई विवाद सुप्रीम कोर्ट धरि पहुंच गेल अछि। कोर्ट काल्हि एहि मामला में महत्वपूर्ण दिशा निर्देश जारी कयलक अछि। मुख्य न्यायाधीश एसआईआर के समय सीमा बढ़ेबाक निर्देश सेहो देलनि। सीजेआई सूर्यकांत केर नेतृत्व वाला पीठ केर कहनाइ छल जे एसआईआर केर समय सीमा एक सप्ताह धरि बढ़ाओल जा रहल अछि। असम के मुख्यमंत्री हिमंत बिश्व शर्मा कांग्रेस सांसद गौरव गोगोई के बारे में गंभीर सवाल उठेलनि। अपन सोशल मीडिया अकाउंट पर पोस्ट करैत ओ कहलनि जे आइ केर प्रेस कॉन्फ्रेंस में गौरव गोगोई एगो एहन खुलासा कयलनि जाहि से हमहू पहिने अनजान छलहुं कि तक्षशिला इस्लामाबाद में नहीं बल्कि पंजाब केर रावलपिंडी जिला में अछि। मुख्यमंत्री शर्मा आगू कहलनि जे गौरव गोगोई केर पाकिस्तान वीजा सँ हुनका खाली लाहौर, कराची आ इस्लामाबाद के यात्रा के अनुमति भेटैत अछि। एहि सँ ई सवाल उठैत अछि जे ओ कोना तक्षशिला गेलाह जे सीधा रावलपिंडी जिला मे पड़ैत अछि आ इस्लामाबाद राजधानी क्षेत्र सँ बाहर अछि। ललित नारायण मिथिला आ कामेश्वर सिंह दरभंगा संस्कृत विश्वविद्यालय में 208 नवनियुक्त सहायक प्रोफेसर अनुभव प्रमाण पत्रक अभाव में आब खतरा में पड़ल अछि। विभागीय निर्देश के पालन करैत मिथिला विश्वविद्यालयक रजिस्ट्रार 1.5 दर्जन विषय में बिहार विश्वविद्यालय सेवा आयोग द्वारा चुनल गेल 172 सहायक प्रोफेसर के नोटिस जारी कयलनि अछि। संस्कृत विश्वविद्यालय एहि तरहक 36 टा सहायक प्राध्यापक के सेहो नोटिस जारी कय हुनक अनुभव प्रमाण पत्रक सत्यापन के काज सेहो शुरू क देलक अछि। दुनू विश्वविद्यालय के एहि आदेश सँ अनुभव प्रमाण पत्र जारी करे वाला संबद्ध कॉलेज में हलचल मचल अछि। जनशक्ति जनता दल के राष्ट्रीय अध्यक्ष तेज प्रताप यादव पत्रकार सम्मेलन क 5 जयचंद केर नाम के खुलासा कयलनि। सब कियो कोनो ने कोनो रूप में राजद सँ जुड़ल छथि। कियो राबड़ी देवी के मुंहबोला भाई छथि त कियो तेजस्वी के रिश्तेदार। 5 जयचंद में राज्यसभा सांसद संजय यादव, रमीज, शक्ति यादव, सुनील सिंह आ मुकेश रोशन शामिल छथि। सोम दिन बिहार विधानसभा के बजट सत्र के दौरान राज्यक कानूनी व्यवस्था के स्थिति के लऽ के विपक्षी सदस्य विधान परिषद में हंगामा मचा देलनि। अपने के जनतब दऽ दी जे पूर्व मुख्यमंत्री राबड़ी देवी सहित अन्य विपक्षी सदस्य मुख्यमंत्री नीतीश कुमार के इस्तीफा के मांग करैत जमि कऽ नारा लगौलनि। चेतना समिति पटना केर तत्वावधान में मैथिली साहित्यिक अमर विभूति आ रामेश्वर चरित मिथिला रामायणक रचयिता महाकवि पंडित लालदासक जयंती श्रद्धा, सम्मान आ साहित्यिक गरिमाक संग 9 फरवरी सोम दिन मनाओल गेल। कार्यक्रमक उद्देश्य हुनकर साहित्यिक अवदान, बहुभाषी विद्वता आ मिथिला संस्कृति के प्रति समर्पणक स्मरण करब छल। कार्यक्रमक अध्यक्षता एडवोकेट मंजू झा कयलनि। मुख्य वक्ता के रूप में शिव कुमार मिश्र उपस्थित रहलाह आ कार्यक्रमक संचालन चेतना समिति के सचिव जयदेव मिश्र कयलनि। कोषाध्यक्ष नारायण झा धन्यवाद ज्ञापन प्रस्तुत कयलनि। कांग्रेस नेता आ लोकसभा में विपक्षक नेता राहुल गांधी संसदक कार्यवाही और सरकारक रवैया के लऽ के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी और भाजपा पर कड़ा हमला केलनि जे प्रधानमंत्री सदन में आबै सँ डरैत छथि आ जौं सच में धमकी छल तऽ प्राथमिकी दर्ज होयबाक चाहैत छल। सेक्टर 12 में काल्हि रवि दिन के देर साँझ बोकारो के कलाकार सब सुर साम्राज्ञी भारत रत्न लता मंगेशकर आ मशहूर गजल गायक जगजीत सिंह के याद में संगीत संध्या आयोजित क हुनका स्वरमयी श्रद्धांजलि देलनि। स्वरागिनी म्यूजिकल ग्रुप के बैनर तले लता जी के पुण्यतिथि के उपलक्ष्य में आ जगजीत सिंह जी के जयंती के अवसर पर आयोजित एहि कार्यक्रम में कलाकार सब संगीत के क्षेत्र में एहि दुनू महान विभूति के योगदान के अविस्मरणीय बतौलनि। बिहार के मधेपुरा के सदर प्रखंडक साहूगढ़ इलाका के कारू टोला के एकटा एडवांस मिडिल स्कूल में शनि दिन मिड डे मील खयलाक बाद 70 सौ बेसी बच्चा बीमार भ गेल, जाहि सं शिक्षक, अभिभावक आ स्थानीय लोक में दहशत भ गेल। घटनाक जनतब भेटला पर अभिभावक स्कूल में जमा भ गेलाह। सब बच्चा के तुरंत एम्बुलेंस आ निजी वाहन के उपयोग क मधेपुरा सदर अस्पताल पहुंचाओल गेल। संजीव झा विचार मंच के अध्यक्ष पत्रकार आलोक झा के अध्यक्षता आ बजरंग गुप्ता के संचालन में सोमदिन सहरसा जिला परिषद में भाजपा के पूर्व विधायक जननेता स्वर्गीय संजीव झा के तेसर पुण्यतिथि मनाओल गेल। एहि अवसर पर पैघ संख्या में राजनीतिक आ सामाजिक कार्यकर्ता, बुद्धिजीवी आ प्रायः सब दलक हुनक समर्थक लोकनि उपस्थित छलाह। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।